अपना जीजा लागी लिखी छियै बचर खसुआ अपने इतना ही तक पढ़ लेती। हमर जीजा लखवा वाला है, हमर जीजा कुत्ता है, हमर जीजा कथी करिए मंकी है। मंकी के spelling M O N K E Y, monkey monkey. और अब अपन जीजा के नाम लिख दै छियै R U P C H A N, Rupchan कुत्ता। आब अपने तक गे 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 आइ दिमाग नहीं जमा गे। आय कते सब लिखै छी ओहिमे तू? गे जे है से नहीं लिखबै। आगे तोहर जीजा मंकी ह, कत ओकरा नंगरी देखने छी? कुत्ता ह, कत ओकरा भौंके देखने छी? बेसी हाथ नहीं उठा, हमरो उठ जैतु हे। देख छम की हमरा घरे आके तू बर लबर पानी कर हमरा तोरा कथी मुंह लगेबे गाय? अखन तो चटियाबे लगबू, कोई काम नहीं देतौ। ले ना मार दे ना, ले मार दे, तोरा घर में ऐसे खाली मारही के धमकी दे। आगे ससरी पकड़ के लटका दियो तोरा। क्या कथी मार? कहलको जीजा? कथी कहलको जे जे कथी से तो कहिया रहियो। चुप गे, कथी किन दी हमरा? एक दिन कल सरारा किन दे, सरारा नहीं किन देलक, नहीं बिस्कुट किन देलक 10 रुपया के। बदर खंचुआ दुकान पर से एक साटी मार के भगा देलक। त गई बहिन, ओकरा ला ढौआ नहीं रहे जल्दी संग में त कैला ओकरा कहै छी किन दिया लग। चुप गे, खैना ढुई गेल भिखारी तोर घर वाला। गे हमर घर वाला भिखारी रहते त इहे नया नया टेस्ट किन दी त आय एकटा सरारा गरारा नहीं किन के घोस ने हब किन देबो न रह नहीं अभी त रहबे किन तोरा से जाय के मन करे नहीं हो त किन देतो ई सब नेता चुपचाप। कैला हम नहीं ले पाई बदर खसुआ अपने इतना है त अपने देखती। गई देखतो त मारता, मजकुआ बेसी नहीं है, खिसिया है, सीधा गाल मुंह फुला देतो। देखी छी केना गाल मुंह फुला दी, हमरो अभी गाल मुंह फुला दे, हम जाय छी। बाय तिल बिखनी है लेकिन एक नंबर के आ मर्दबा देख केना के हाथ उठेबे, एकटा हाथ पकड़ते तब तो दोबारा उठाबू नहीं सकबे। गए ले पा देखी जमीन त मर्दबा मार देथी। कथी कहाँ सब लिख रही छौड़ी। हाँ गे भाई, हम बुझ गेली, ओते हमरा नहीं सिखो। तोरा डेट था त हमरो डेट था है ना। हाँ गे गे काल्हे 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 पुग जेतु तोहर दिन, बुझ गेली हम। देख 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 सार के बेटी फेर गारि पड़ै छै। अयबो नहीं करबो टाइम पर से, बुझ ले। कथी कहे राजा, हमर प्यारो राजा चलि आयब टाइम पर कहता। हाँ ई न भेली बात। आ ले राख, चार्ज नहीं मोबाइल तू भाई। पाओ कते जल्दी टाइम पुरि गेलै, पतो नहि चललै। आ एक महीना क्रॉस भऽ गेलै। सार हमर साउस कहल कि हमरा बेटीके छोड़िके नहि जायब जमाइ बाबू। कथी करी, जाही पड़तै सार। चलि जे जेबै तऽ हमर साउस तऽ काटि देतै। केना काटि देतै? मौगी भऽ कऽ काटि देतै। मर्दाबा छी, कोनो उपाय कथी ढनढनाइ छी? कथी भेल? टेंशन में लगै छी? नहि, कोनो टेंशन नहि, ओनाहिते बैठल छी। अखिनते मोबाइल में भनभनाइ छली, हमरे से सब देखी छली, बुझलियै? झूठ नहि बोलू। बतियाइ छली तऽ कथी कहै छी आप? केकरा से बतियाइ छली गा? सुट्टीपुर वाली छलै फोन केने। सुखटीपुर वाली छली फोन करने? कैला? कहै छलै टाइम पर ध्यान है कि नहि है। कोनो जरूरी नहीं टाइम पर ध्यान रख। कथी कहला गा माय? कथी कहने है, बिसरि गेलियै? नहि छी बिसरल, बुझली तऽ मम्मी कहलकै नहि जाय लागे। आब ओहि लए भोकरी तऽ हम कथी करियै? भोकरा दियौ। लू पकड़ू मोबाइल, हम अबै छी। कतऽ जाइ छी आब? अबै छी ने कतहु से, जाउ ने अहाँ घरे। कोनो जरूरी नहीं, चलू तो घरे, बाद में घूमब अहाँ। टेंशन में लगै छी, भागू जाके। तू भाई नहीं छी टेंशन में, जो ना। कहली नहीं चलऽ के लागी, चलू ना घरे। हम फेर मम्मी गे माय गे, कतऽ भाग गेलै ई? कतऽ को जाउ? हम तऽ सुखटीपुर वाली लग जाय देबै नहीं। भौजी भौजी भौजी। नहीं सुनाइया? सुतल छलै, गुमार लगे। कथी भेल गा? 1000 रुपया तो तकनी अभी छी हम पैसा। गाँव पैसा? हाँ। हम नहीं देब। तू भाई तू ना जी इमरजेंसी कहै छी तऽ। आइए भगै छियै? रो भाई, हम केला भगबै? कोनो चीजके कमी भेल का अहाँके? कमी भेलै तब ने मांगै छी, दू ना। सोना ये ये सोना, देखना मेहमान भागै है बा। हे हे, हम कतऽ भागै छी? चुप ना। तऽ झूठो केला ढोआ मांगै छी हमरा सा? तू भाई नहीं देब तऽ डायरेक्ट कहू ना तऽ वकियाइ छै केला जेतै। आइए मेहमान, कथी के कमी भेल का अहाँके से भागऽ खोजै छियै? हम बुझि गेलियै अहाँके बात। भाई हमर दिमाग नहीं चाटू, अहूँ से नाता रिश्ता हम तोड़ लेब से कह दै छी। तोड़ लू, लेकिन हम और सलाह नहीं करै छी। हमर सास हमरा कहि कऽ गेल है कि कि मेहमान पर नजर देला मेहमान के नंबर देला ना या पैसा देला नहीं कहने हमर सास हमरा दू बहने कहना तो जाओ घर में बहने दिया क्या है तो कह दू ना डायरेक्ट है हां जाओ ना पढ़ लू जाए पढ़ लू ये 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 आइए भौजी हमरा देखै कि भाग जाय केला ना करी है ये सोना हमरा से ढुआ मांगे छला कहै हम गाम पर जेबी बोलू ई धरखाने काम पर चल जाता है अभी त माई के फोन करके बुला लेबी हम हैं हमरा कहै दू न चोरा के ढुआ हम अपना गाम पर जाए बोलू तो देली गई यहाँ ढौआ कहो दी ढुआ हम नहीं देले ढुआ ई कोर फुटा जाओ ना कनी अभी त माई के फोन करके हम कह देबै अब से हमरा नहीं कहू जाओ केना चुगली लाड़ी मार रही आयल त भने भेल ग भने जाय हब करना बजै छी ओते के माय के अब चल जेती लेकिन त बढ़िया होती भने चल जेती भाई के हम त नहीं देबी ढौआ सौतीन के भने ही मुलट के हे भगवान एहने मुलट कल रही कर हमरा बड़ नजर दैत रहे सास रही हमरा एहन कबीर नाटक कतौ नहि देखने छलियै एते नीक नीक भजन सब गाबै छलै ई भजन गाबै छलै एकता मोबारी भरी आ दोसर पियाबा गैला न रे छोरी अरे सखिया रे तेसरे बिरह में देहिया मातलाए राम एकता नदी के तीरे जाता रहनी धीरे धीरे बाबाजी आ खुश रह खुश रह अपन दुनिया में मस्त मगन रह कनिया हम अपना दुनिया में तो मस्ते छी आ एकर दिमाग कला सनकल है राम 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 हमर दिमाग तऽ भक्ति में सनकल है आ ओना केना सनकि जेतै कनिया हम कहै छियै ई हमरा बहिन के कोन भूभूत औंस देलकै कि कोन जड़ी सुंघा देलकै ओकरा पेट मुंह दुनू चलै है के 5-6 हजार के हम दवाई करा देलियै आ 5-6 दिन से हिनका तऽ गायब छलखिन हँ हिनका तऽ हम देखबे नहि केली 5-6 दिन में नहि तऽ पूरा बाबागिरी हम झाड़ि दितियै देखे देखे है नवा हमे गेल छली जग छलै अरे बाबा जग छलै या मग छलै तऽ लोक के बीमारी उखाड़ देतै ये कथी भेलै उल्टा रिएक्शन कऽ देलकै बजे ही के ना खराब चीज देतै तऽ खराबे रिएक्शन न करतै कि नियमन रिएक्शन करतै अपने मनसँ दऽ देलियै की बाबा रहै पढ़ि कऽ देने तऽ दऽ देलियै हम कहलियै ठीक भऽ जेतै बच्चाके हम देखो तऽ कहि दै छियै बाबा लाबा ताबा में हम सब नहीं पड़ै छी आइ तक नहीं पड़ल छी हमरा बहिन के जे देखती तऽ नहीं टोकती आ टोकलकै हमरा बहिन के किछो भेलै तऽ सीधे हम एकरा पर केस ठोकबै अच्छा ठीक भेलै ने ठीक कथी तऽ 5-6 हजार तिरत ना भेलै कि ठीक कोनो विधि भेलै ने खतरासँ मुक्त नहि तऽ भऽ गेलै ने बाजे हमरा कता चिकना का आ हमर बहिन जे मर जितै तऽ देते हमरा मदर के बेटी जन्मा के ये देखी तऽ से केना होतै से केना होतै जब उ बुद्धि है हिनका तऽ अपना काम से मतलब राखत बाबा जी सबके जाके जे मन से कहत कि केकरो बाल बच्चा के नहीं कोनो हानि नुकसानी जे होतै तऽ ई खर्चा भी होतै है खानदान के पूरा सब चीज तऽ बिका जतै नहि बिकेतै हाँ, बिना बुझले सुझले दऽ देने रहियै बिना बुझले सुझले दऽ देने रहियै ताहि दुआरे गड़बड़ा गेलै आब नहि देबै कनिया आब बुझि सुझि कऽ देबै हे हिनका हम गोर लगै छी कोनो जरूरी नहीं बुझ सोच के दिया के अपना घर लोग के देते हमरा घर लोग के नहीं तकबो नहीं करते ई हमरा घर लोग पा हमरा घर में कहाँ कोनो समस्या अबै छै तोरे घर में समस्या अबै छै तै भागो जा की की ना खनते राम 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 जाओ ना कर राम राम हम सब राम राम कर छी एना लोग के देखा का ढोंगी का का नहीं बच्चर खसुआ हरिबो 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 ए हरिओ हरिओ हम सब बड़ करै छी आ ढोंगी बन के झूठा के लोग तक हम बोले बाबा जी बन के लिए कौन कौन करम नहीं कने अखनी के बाबा जी बने हबा झूठा के हम नहीं बुझी छियै आय 9 दिन न खाना न बाह में गेल छलै कहत ना अपन पेट के पूजा हमें गेल छलै पेट पूजा करे गेल छलै नौटंकी वाला बाबा जी कहीं के नहीं तन आ ताजा में जे हमरा भेट गेल रहती तकरा झोटा नोच लेने रहती लेकिन बसिया गेल हब हमर पित तै पर कुछो नहीं कहलियै मुँहे से बाज करे गेलिन तन हम हाथो चला दीथी कते खुश छी हम हमरा तऽ बुझाइयो हमर घरवाला कहलकै यऽ अबै छी सुट्टी लिए हमरा बिना ओकरा रहैतै हमरा कते कनाइ छल आब तऽ साफ कनिको लोर न हमरा आँखिमे ढौआ नहि होतै ने तऽ ढौओ धऽ लेलियै 10,000 रुपैआ चाहते देबै तऽ हाथमे धऽ ये जाइए। के माय गे गे आइ सूटी वाली दीदी छी हिया चल आयल डेट पुनि गेलौ गे डेट पुगि गेलैया जाइ छी घरे अर्जुन जीजा कहाँ घर से तू जाइ छी हिया तोहिनिया कहि के नहि तऽ फोन कऽ देने छियै अबै है रास्तामे होती ओहो हम तोरा बेकार टोकि देलियो जेकरा जाइ छी टोके जे गिराइए तही हाँ तो जब तू छेते छै वहाँ केना टोके छी से गे अपना बड़ बढ़िया छी तऽ नहि छी गाय नहि छी हम चिक्कन तोरा लेखा छी गे हमरो दीदी बड़ ऐठल ही लेकिन तू बड़ ऐठल छिया के छरे एक बात कहियो हम तू ऐठल छी आ नहीं छी हमरा से मतलब ना जो जो अपना काम से मतलब राख। देखो रे पूछ देली तोरा हम। कल हमरा पुछबे से ई हम जाइ छी अपने कोन मूड में छी कखनी पुगबी हम घरे। एगो काम धंधा में हाथ नहीं बटै खाली अपना मन मर्जी करतै कथी करियै हम। दीदी केना गोर लगै छी? खुश नहीं बुझाइ छी दीदी कथी के टेंशन है? हे हमरा कथी के टेंशन रहत? पेट पी गेले बेटा चलि लिया फोन कऽ देलियै मर्दबा के। अबै छौ? हाँ आबै है नहीं एती कोनो से। नहीं नहीं इहे कहलियो ग कि हम घर वाली चले अइला त घरो वाला डगल चले अइतो मिलला बेसी दिन भ गेल छ ने। कोला ओना बजै छी दीदी लाज लगबैत रहै छी हमरा। भेलै है लभ कनिया नहीं छा से ओते लजाइ छा ला झाड़ू किनका बाहर दहो हम घर में जाइ छी। के तैया अखन तक घरवाला से भेटबो नहीं केलियै झाड़ू पकड़ाबै छी। ए घर वाला से भेटबा तब कोनो काम करबह? त एते सज धज के एली है अपना घरवाला से पहले गला लगायब तब कोनो काम धंधा करब। ठीक है हटा हटा बाहर आ जा घर में। हाँ तो बाहर न लेकिन गर्दा कनी कम उड़ाओ हमरा देह पर पड़ जाइत। बाप रे बा जना हम सब पेनबे ओढ़बे नहीं करै छियै गर्मी में ओहने रहै छियै त कथी बुझी छौ? एते बनारसी साड़ी हमरा नैहरा में कीन देलक ओना आज मर्दाबा त कथी कते एहन दाग लगा लेले है। हटा बाहर आ जा हमरा। ये चाल में सुधरे वाला कहियो। है हटा ना कथी चाल चाल लगेने छा तनी। ये हम रहली नहीं तेहन सब दिन रहब एहन नहीं छले के सब हम जोरे केकरा लागी जाओ हम चिकन की ना के बजर गिरो गिर देखै छी हमरा गेट पर सब गाय माल हगा के धऽ देने है। हम ही हगा देने छियो। हम घरे नहीं रहै छी त इहे दशा रहै हमरा घर के। हमरा दुआरी पर नहीं है आय वो आगे दुआरी पर नहीं हमरे दुआरी पर है। अपने साफ कर दिया तोरा जरे मुंह नहीं लगै छी हम। अपने साफ कर आज नहीं रह जाए नहीं तेरा 10 को धिया पुता के बोला के दूरी पर है ना हगवा देवा मुतवा दे बजर गिरो ध के ई बुढ़िया के हाथ चल जाए की जाने गेलिए जब जो नहीं पता ना हमरा घरे त कनी बाहर से आर देव से ने तोनो मार देनी हे भगवान। जिंदगी में कते दुख है से एकरा से पूछो जकरा घर है जे घर में पंखा चला के सुतल होते आ एकरा देखियो गाछी के जड़ में शीतलता हवा ल के सुतल है। मनुख के तो विभिन्न रंग के चिंता रहै छै मुदा एकरा कोनो प्रकार के चिंता नहीं निचैन से अपन फोप काटि रहल है। हमहूँ चाहै छी एहने निचैन के जिंदगी आँय हमहूँ एहने निचैन जी का फोप कटैत रहू आ कतौ आम चूड़ा पबैत रहू। देखे ला मन बड़ी बेचैन होइया जेना बुझाई कि 1-2 साल से नहीं छी देखने। समैया गाई दोजे तोह से गलती रे भाई अते सारे चुनरिया तोहर माइल रे की एक तो समैया गाई। ई तो डमरुए है सार हमरा ससुराइरो में मिलल रहे ढौआ छी नहीं बौआ के। सजनी के सजना कौन है रे? ए सरवा दिखाई में नहीं आ रहा है कौन है हम। जाओ जाओ इधर से जाओ नहीं जानते हम तुमको। तुम हमको नहीं जानते लेकिन हम तुमको जानते ना। हमारा ससुराल में जो झूली देने रहा याद है ना पैसा जो छीन रहा बच्चा के है ना एक भूल जाबे झुल्फी केकर है? बाबा का। ई तरबूज लेखा पेट केकर है? ये भी बाबा का है। ई टमाटर लेखा गाल केकर है? अरे बाबा का है। आ ई गरुड़ लेखा नाक केकर है? तोरा बाबू का है। केकर है? हमारा है हमारा। तब केला हमरा ले इंग्लिश बतियाइ छ हम के छी नहीं छी नहीं चिन्है छ? चिन्ह लेली चिन्ह लेली ओना हेतै धूल दऽ के चलियो कतऽ चली जाते दिन सब तो धूल कैला नहीं झोंकबा हम कतऽ रहबे हम अपना ससुराइरे में रहै छी आ तू कैला एना? हमरा ससुराइर नसीब में नहीं लिखल है ताहि दुआरे जाना। हाँ मतलब? मतलब जे कुटिया में रहै छियै आ कुटिया में भंडारा बनबै छियै भंडारा पबै छियै भऽ गेलै भक्ति में मगन। ए सब दिन कुटिये में पबै छ? हाँ। घर में दाना पानी कम भ गेल सो आ खाना ढुइ गेल? खाय लगे हम मंदिर में भंडारा करै छी ओहि सब पुण्य भेटै छै हमरा। हाँ भगवान देखै छै ऊपरी से। ए भगवान के लागी करै छ? कैमरा एक्शन। नहीं रे सर, तोरा पाव के लागी करै छियौ। दिमाग खराब करै छै। कर कर कर। आइ देखी त एकरा हमरा से मतलब है। आ जहाँ कोई एनी से आवाज आई के लगता सर हमरा से मतलब रखत। नहीं मतलब नहीं रख लियो, वो ने पूछ ले लियो। हाँ आप नहीं पूछबा। नहीं मुदा कुत्ता है, बानर रहते त लटकाइयो लितिए। हमरा बुझा था अकल जाइत पीट दै छियै। हां सुत बौआ। भैया भैया सुनो ना। सुखटीपुर वाली कैलाक चकाई है, हम ही छी सुखटीपुर वाली। मोटा गेलै से नहीं चिन्हाई है। ए मोटा के भैंसी भगल छ जना चिने कैला ने चिने हमरा कैला लड़ाई छ की बात? कहलियै भैया के मोबाइल में से फोन केने छलियै। हां कहल के अबै छी रास्ता में। के अबै छी? हिनकर भाई। अच्छा अखन तक घर नहीं पहुंचलै य। अच्छा कथी करी हम? तखन फोन कऽ देथिन ना कि कतऽ है नहीं है अति जल्दी घरे। अरे हमरा लग मोबाइल है से हम फोन कऽ दिअ। आँय देखी तो मोबाइल घरे होता है दीदी ला। दीदी ला है तो जाना दीदी से मंगिया, हमरा लग रहे है। दूर दीदी नहीं बात बुझित रही हमर, कनी हिनके अइले कहे लागी फोन कऽ देथिन जल्दी। तो अइबे करते तू छाड़ा, हमरा मोबाइल मुझे ढोवा तुआ ना है। वो काल रात रात से हम ससुर से बात कर लेली कनिका। देखी देखी तो फ्री कल में आजकल फोन लगे है, करती फोन मिस कॉल करती तो अपने धाय दबर फोन करतै। है हमरा मोबाइल में नंबरो नहीं है बुझलह, जइए भिन भेल तइए छड़ा के नंबर हम डिलीट मार देने छियै। बात बुझला एकदम क्लियर। भाई के नंबर कौन नहीं रहता है मोबाइल में, केन बात बजी है भगवान। ए हम बात सरल बजै छी भगवान नंबर। भैया कहै छी फोन कऽ देथिन ना, कैला हमरा पर लागल रही सब आदमी। देख हम तोरा पर लागल नहीं छियै, लागल एक महीना पर कनी आराम से रह, कल्ला दाबि के रह, फेरो हो हा हु हा नहीं करब बुझल ने। हु हा नहीं करबै, हम मिले के रहबै आब, हम सब दिन झगड़ा करबै घर में। जान जान अपना काम से मतलब राख न, नहीं तो देखते हमर कन्या त कते भावो से देखी कते मतलब रखे लगलिया। फेर एले त गप सप चालू भ गेलै। हमर घरवाली उल्टा सीधा के लोक है, तुरंत उल्टे पढ़ लगे उ। हम सोचलियै अते दिन में अब जाइ छी घरे तो सब मिल के रहतै, नीक से बजतै भुकतै, लेकिन ओहने है जेना पहिने रहै छलै तेहने सबके बोली विचार। ठीक है जाइ छी हम आ टोला के मोबाइल में से मांगि के फोन करबै। जा न त जा न टोल भैया तोरा साथ देता त जा टोल भैया ल जा। हां त जइबे नै, हिन काम नहीं देते, हिनका दीदियो ने ओने बोली बोली सब दिन। है त तू हमरा धमकी दै छा? हैं धमकी दै छी हम? धमकी दैया हमरा धमकी। घर से बाहर निकले लगे छी त कहैत रही घुमै छा बोलै छा। जाइ छी हम, एहने मन रही सबके त रहो। सा हमर मन जे जरल रखिन त हम कल के डंटा छोड़ा के चार डंटा दे हम ठीक कर। हां काम से जरल रहे छै देह हमर, ओनाहितो हमर पीत रहे 90 डिग्री पर। खा लै छी सौतीन मुंह लटकाइन लटकाबऽ दही, हम कहलहुँ जे ओकरा खोजऽ लागी लटकैने रहूँ। खा लै छी, भूख लागल हमरा। हमरा नहि टेंशन देने तकरा हम खोजि खोजि कऽ खियैतियै भैडाहीके। बुझियै my phone नहीं उठबी, कतनो फोन करै छी तऽ तऽ नहि उठबै तऽ हमरा कथी कहै छै? आ देखू न इहो नहीं के बुझाइ चलि गेलै। तऽ जइबे करत, हमरा कहबे केलक हम जाइ छी बलू, आ नहि होतै ढौआ ने तऽ गाड़ी पर छड़ाबि छड़ाबि कऽ चलि गेल। हमरा से पाइ मंगलकै या हम कहलियै हमरा लग कनिके पाइ उधार हम नहीं देली ग। ए अहाँ से पाइ मंगने छल? हाँ हमरा से पाइ मंगने छलै, हम कहलियै 500 रुपया लऽ लू तऽ नहीं लेलकै, कहै हमरा 2000 रुपया चाहिए। आ माय हमरा के 2000 रुपया दऽ के कहलकै 1000 रुपया भाभी के दऽ दिअ, 1000 रुपया तू राखि लिअ। हमरा बुझाया पाइ नहि देलियै ने ओहि दुआरे भागि गेल सोनाइए। हम नहीं सोचली ग जे ओकरा पाइ के जरूरी होते। हाँ जाओ ऐसा हमरा खाय दू, हम लोग के टेंशन नहीं लै छी बुझली ने। झरके के बनी झरक के नहीं बसती त तोरा जे प्यार से नहीं बोलै छी। अहाँके नहीं बुझाइए जब पहले से बेसी लेट गेल छी अभी के हम? हाँ त के ना त हम नहीं, हम कहाँ लौटल छी? देखी त 1 इंच मोटाइए गेल छी। ई 1 इंच मोटाइल छियै? हाँ हमरा पहिने देखियौ ई पूरा पकड़ा जाइ छलै हमर मुट्ठी, आ आब देखियौ एते गैप रहै। अहाँके लए नहि अपना आपके बड़ाइ करब। हम जे रहै छलियै घरमे तऽ अपना हाथके कऽ धऽ के खिबै छलियै तऽ केहन चिकन देह छल। आ यहाँ सुखा के आयल छी से? हम तऽ लौटल छिते छी अहाँके टेंशनसँ, दिन राति अपना नैहरामे कनै छलियै अहाँके लागि, हम तब गलल छी। अच्छा हो, आब अहाँ टेंशन नहि करू, अहाँ चलि अयली नहि तऽ हमरो नहि मन लगै छलै अहाँ बिना। सबके छोड़ि देलियै, त्यागि देलियै, अहाँ लए चलि एलियै दौगल। कथी कहू, हमर भाय है ने जे बड़ बढ़िआँ है, लेकिन हमर भौजाइ जे है ने एक नंबरके तिल बिखनी है आ नौटिनी है। कथी कहै होइ छलै? दीदी गे, कथी होइ आउ? देखै छियै जाइए जाइते हुलुक बुलुक दैत रहै है। हाँ हाँ, कथी कर छो लाओ आय? तू कथी करी छ, घर दुआर नहीं हो? देख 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 देख, मार त सार के मत भय भय लवेले से। दूगो बात कनी बतियाइ छी, जो आइ छै सब प्राणी के केना के छिछाउ गे? गे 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 गे, के कोन प्राणी गे, के का दारी कहै छी आय? देखै छी देखै छी केना बजी है, लोल पर लोल नहीं बैठी है। फटी खानदान के फटी औलाद है। हे हे, बेसी बजला नहीं बहू के बात पर, ठीक नहीं होता बात। तोरी बहिनी के छोड़ न दियौ हे भगवान, दुनू बहिनी के एके रंग के छिच्छा है। चप्पल कतऽ लटकि गेलै? बच्चर गिरो धऽ कऽ केना फेंक देले, देखू जल लटकि गेल होतै जिलेबी गाछ पर। बैठू आइया। छोड़ू, रह उतारि लेब हम कने देर में। उतारि दे। जो कनी कहै छी नीक बात कोनो बतियाइ कुछो न कुछो भइए जाइत रही। आइए कहू तऽ। अते दिन में यहाँ हाँ ओहि कथी सब करै छलियै हमर याद नहि अबै छल। याद 1 महीना 10 दिन भऽ गेलै, ई 10 दिन केला बेसी केलियै? देखियौ हम रहै छली भले सोना ल, लेकिन एनी टाइम मुँहमे सुकटिए पुरवाली सुकटिए पुरवाली अबै छल। खाइत कालमे, हगैत कालमे, हर कालमे अहीँके याद अबै छल। तऽ याद अबै छलहुँ तऽ आबे नहि होइ छलहुँ? आबऽ चाहै छली हमरा लेकिन कनिते कनिते सिरहना भीजै छल नैहरामे। तऽ तोरा नहि भेलौ आबल? फुटा तू कहियो मिस कॉलो करै छले? मिस कॉलो जे करिते तऽ हम बुझि जैती हमर घरवाला कहैया आबे लागी, तऽ हम दौड़ के जैती। तऽ तू कोन सा करै छले से? हमरामे तऽ ढौआ नहि रहै छलै, मोबाइल छीन लै छलै सार बेटी। तोहर किया मोबाइल छीन लै छलौ? छोड़ू बात सब, चलू घरे। अहाँके लागी ने हम बहुते सामान सब लेने छी। अहाँके ने देहमे शक्ति नहि बुझाइए, देखेके हहरू भऽ गेल हब देह है, मुँह कान सब करिया गेल हब अहाँके। कथी सब लेने छी से? बहुते फल फूल सब लेने छियै, गुलाब जामुन, उजरका रसबरी सब। आ सुन ने, हे 10,000 रुपया लेने छियै अहाँके लागी। 10,000? के देलको? हमर भैया देलकी चोरा कऽ भौजी से। कथी बुझै छियै, भैयाके मनमे ओते है बहिनके लागी। ए तऽ चलता चलता ओहिमे से कहने हो तू 5,000 रुपया मेहमान के दऽ देला। कहलकै मेहमान के पपनी में नहीं सट दिहे पैसा। से बात कहलको, पपनी में नहीं सट दियला? हाँ। ठीके है, जतऽ से लेता ततऽ चल जोता जोता। देखिए एके रतिमे बदलि गेलै, एना बजी है? कथी हम एना बजै छियै? हम एना बजै छियै? आइ हो तू कहने बोलू दादी आ कहै छी बोलू पपनी में नहीं सट दियला, कमीशन मार दै छी आ हिरौनी बनी छै हमरा लग। ये कमीशन नहीं मारबै, भैया कहलकी मेहमान बदमाशी करी हो, ढोआ तोआ नहीं दी हाथ में। हाँ ढोआ देबी तऽ बदमाशी करी? हम कथी बदमाशी कर छी गे? कैटा के खून केने छी गे? कैटा के जुआ खेलै छी कि गांजा सब पियै छियै? पच्चर गिरधो के ओ तऽ कैला चिकरै छी, ओ 10,000 रुपया अहीं के देब। साचे? हाँ साचे। तऽ कैला कहै छली पपनी में नहीं साटे देबौ? तऽ हमर भैया कहलकै नहि। हाँ। हम तऽ नहि कहै छी ने। मार सार तोरा भैया के। एहि हाथ में जे पैसा देव ने तऽ फेर लके फरार नहि भऽ जाय भैया। देखी तऽ केना के फरार भऽ जेबै, हमर कमाइल है जे हम अपन जुइत चलायब। तऽ से है देब, लेकिन अपन जुइत नहि चलायब। आह, कैला हम अपन जुइत चलायब? तू जे कहबे हम से करब, तोरे आगा पाछा करब। चल घरे, बेना होक दै छियौ, घमघमा गेलै। चल चल हे, ओहि 10,000 में से एगो ग्लूकोज कीन देबौ आ दिन राति साँझ भोर साँझ भोर घोर घोर के देबौ पी के। ग्लूकोज नहि, हम रेड बुल पियब, ग्लूकोज नहि पी छी हम। रेड बुल पी छै, रेड बुल के ढक्कन सन मुँह भऽ गेलौ। ग्लूकोज पीबे तब ने देह में शक्ति आतौ। तऽ रेड बुल पीबी तब ने होतै फेंटा जैसन मुँह ओते मोट के। अच्छा बादाम जूस पी लिहे, ओहिमे के बादाम सब बड़ फायदा करतै। चल। हाँ ठीक है, चल।